हे नी सुना ना कनिया। कथी भेलन माय, कथी ले बोलाबै छौ? एगो बात कहै छौ, बैठा ना। कथी के एगो बात कहै छौ, बढ़िया से छा? हाँ, एकदम बढ़िया से। आ बौआ सब बढ़िया? सब बढ़िया छै। आ बड़का बौआ कतऽ गेल? एकदम ऊ कतऽ बाजार गेलै शायद, कहै छलै बाजार जेबै। आ सास ससुर कतऽ गेल? ऊ गेलै खेते। हाँ। आ कतहु झगड़ा उगड़ा तऽ नहि होइ छौ? हमरा घरमे झगड़ा नहि होइ छै कहियो। आ हे उ मतौना वाली ना ह? हाँ। बाप रे, अते बुराई तोहर करे छल ह से बाते छोड़। कथी बुराई करे छल कहियो तऽ कनी? बाप रे बाप, कहै छल उ कनिया जे है से बड्ड बच्चलन है। कहे कि तू ओकरे जकाँ बच्चलन छी हम, जे ओकरा रुकू ना साँझमे ठीक कर देबै हम पूरा। तऽ हम कहलियै है एहन बात नहि बाजऽ, ओ कनिया बड्ड बढ़िया है। जेना बुझै छै अपना साउस ससुर के झाड़ू मारै छै तेना बुझै छै हमहूँ छियै, खाइयो लए नहि दै छै अपन साउस ससुर। हाँ तऽ नहि, एक नहि निमन ओ है, एको रत्ती नहि बढ़िया। आ लोक के खराब कहै आ तो बड्ड बढ़िया छ कनिया है। हाँ। कनिका चीनी दाना चाह बनबै। फेरो चीनी लेबै माय? हाँ कहू तऽ। तऽ 12 कटोरा होतो, आब 11 भेल छलो, आब एहि लगा 12 कटोरा होतो, सब एके बाजी दऽ देबै। लाबू। ला। केहन केहन लोक के देबे नहि करै छै आ ई दे। चाह पत्ती मंगबै तऽ फेर ई देबे नहि करतै। जाइ छी ओहि अगना से मांगि लाबऽ, ओहि पछियारी टोल वाली से लाबऽ ने कनिया, बुढ़बा बैठल है चाह पियला। लेके आबै छी माय, कते हल्ला करै छी अहाँ? बुढ़बा के अम्मल लागल है। हैया लू चीनी। लाबऽ। आ झाँपि के ले जायब, हमर साउस देखते तऽ हमरा मारि के मुआ देते ओनरे, बुझलियै ने? अच्छा। झाँपि के ले जायब। अच्छा, झाँपि लै छियै। हर समय बुढ़िया चीनी मांगे लागैत रहै छै। साउस हमर कते पिताइत रहै छै, पिताइते रहै छै, कहै छै सब चीनी फाक जाइ छै चाय बनबैते बनबैते। आ बुढ़ियाके तऽ एको रत्ती लाजे नहि होइ छै, सब दिन एतऽ बाटी ले लेतन आ एतऽ मांगे लगतै लाब। हम बुझै छी बुढ़ियाके बात, पुलिस मारैत रहल हर समय हमरा पे। कनिया, कनिया। हाँ। तनिका चाह पत्ती दे ने, बुढ़बा है चाह पियला बैठ। तो ओ दिन ले ना गई रहनी चाय पत्ती? हाँ तऽ ले गेली तऽ सब एके बेरी दऽ देबो। फेन चाही? हाँ। अच्छा। ली, अब ना मांगे आए। आ दऽ देबो फेरू। खाली ले जाइयो। अच्छा अच्छा, आब दऽ जबो। ठीक बा। परसू दऽ जबो। है ना, अब ना दे, महीना दिन से मांग मांग के ले जाता रही आ अब का दी हम? एक महीना हो गई, रोज रोज मांग के ले जाता रही चाय पत्ती, अब ना दे महीना तो। गे बौआ, नहि छै कोइ? के छी? हम छियै तोहर काकी। के हम छी? हम छियौ। ए काकी छी? हाँ, बैठा, कहै छियौ एगो बात। कथी? लो ना, बैसू ना। हे ओ बघी वाली न हो? हाँ, कथी भेलै बघी वाली के? नहि कथू, तोहर मारे शिकायत करै छलौ। हमर शिकायत? कथी के? हाँ। हमर शिकायत ये? ई कते करै छल हो से की कहियो, की कहै छल हो? हाँ। से ऊ ओहि दगना के कनिया न है चैनपुर वाली? हाँ। से हे ये काकी से एते साउस के झगड़ा कर छै आ ससुर के खाय ला नहि दै छै, से बिछौना नहि खींच दै छै, बिछौना पर एते लगा दै छै, अते शिकायत करै छलो। आ ये काकी से कहै छल धोछिया ही? हाँ। ओकर तऽ सातो पुस्तान के हम खा जेब। तऽ हम कोढ़िनिया ओकरा के समझा देली छै, ओ कनिया तऽ बड्ड बढ़िया है, ओ नहि ओहन, तो चुप रहा। अपने ही नगर नट आ हमरा कहने घुरिया नगर नट। कहै चलो कथी, हम तऽ जाइ छी ओकरा घरे झगड़ा करब आ हमर नाम नहि लिहा। अब ओकरा धोछिया ही जे गलिया गली जे झगड़ा लगेने फिरी है, जे देखाबै छी धोछिया ही के, छुछिया ही कहाँ के, जिवला ही कहाँ के, अंगना अंगना घूमी हबा झगड़ा लगेने फिरी हब, अपने हब ते हा ना हमरा बनबिय। कहू तऽ काकी, एना कहूँ कल के? हम तऽ कहै छलियै, ओ कनिया बड्ड बढ़िया है, ओ ओ कनिया न है झगड़ा उगड़ा, हम ओकरा समझा देलियै। एगो बात कहू तऽ अहूँ तऽ एही गाँव में रहै छी, हाँ। अहाँ नहि आबै छी हमरा घर अंगना ये? हाँ तऽ नहि, हम तऽ अबै छी कि कतहु कतहु मांगि के ला आ तब केना लियौ धछिया ई झगड़ा लगाबे हमरा? तऽ नहि, एहन नहि निमन काम भेलै। हमर सास ससुर सुनत तऽ कथी कहतै? तऽ नहि निमन उ चालि है ओकर। कही जे रहल अंडा, कहलक जे बच्चा भऽ गेलै, बच्चा भऽ गेलै। तऽ नहि, एको राति ओकर चालि नहि लक्षण नहि। धोछिया ही कहाँ के अबुक न कनी जाइ छै, हम ओकरा घरे झगड़ा कही अभी, तू देखी न। अच्छा छोड़ा, हे हमर भात भऽ गेल है। हाँ। आ बुढ़बा खाय लागी मारे चिचियाइ छै से हम जाय बाजार, बुझलो? से कनिका तरकारी दादा ओहि बुढ़बा के खिया देबै। ए काकी, तरकारी आने बनेलियै से ये? कहै छौ ने भात बनि गेल है। आ काकी, हाँ। सब दिन अहाँके तरकारी लेट भऽ जाइए, भात बनि जाइए आ तरकारी के लाते पीछा बनबै छी अहाँ। भऽ जाइ छै लेट तऽ हम की कहियौ? तऽ सवेरे उठ के केना बना दै छी बुढ़वा के लागी? पहिले तरकारिए बनायब तब भात बनायब की? अच्छा आइ दादा, आब उ दोसर दिन से सवेरे कऽ देबै। उहे सवेरे कऽ लेबै, ये ना जाइ छी मांगऽ से हमरा। आइ तऽ तरकारियो नहि बनाबऽ पड़तै, आइ तऽ भऽ गेलै चाहोके उपाय भऽ गेलै, अथियोके उपाय भऽ गेलै, आब तरकारियोके उपाय भऽ गेलै। लो काकी। हाँ, ला ए, हमरा तऽ तू दुनू कोइके बखरा दऽ देला हन। तब एक एक के केना बखरा दीदी? अब अहाँ भूखले रह जेती ना। अच्छा तऽ ला, जाइ छियौ। जाओ, बुढ़बा के जाओ। खियाबऽ। नीक से जायब, गिरा नहीं लेब। हाँ हाँ, जाइ छी। जाओ नीक से। सब दिन के तो उहे पड़ है, सब दिन भात बना लिए सबेरे आ तरकारी लागी रुकल रह जे ओकरा घर में कखन तरकारी बनती तऽ अते खाए लागी। सब दिन के उहे पड़ है। लोग एक दिन दऽ देलक, 2 दिन देलक, ई सब दिन उहे नाटक कैले हब। जानते हमरा घर में तऽ हमरो भगा देतै घर से। आइ देखा दै छियै मौगी के। चांदपुर वाली अपने आप के बड़का बुझै छी। चांदपुर वाली ये, ये चांदपुर वाली। ये के बाहर बोलै निकलू छी? तऽ। हाय, कत हमरा बारे में कथी कथी बोलै छी अहाँ ये? आ तू हमरा बारे में कथी कथी बोलै छै गे? तोरा लाज शरम नहि छौ? हमरा कहै छी कि तू गे नहि धोछिया छै, है, तोरा लाज छै। शरम नहि लागै छै गे? तू तऽ हमरा कहै छले जे बच्चा लन छै। तूहे धोछिया आई अबे, तूहे अभी गे, अथी। हमरा घर में कहिया झगड़ा भेलै सास ससुर के गे? आ तऽ हमरा घर में कहिया झगड़ा भेलै गे? हम कहिया बच्चा लन छली गे? तू कहऽ वाला के छै हमरा घर के? आ तू हमरा घर के कहऽ वाला के छी? लाज शरम नहि भेलौ गे धोछिया है जे? तोरा लाज शरम नहि भेलौ जे हमरा गाँव गाँव कहली? जाइ छै चुगली लाल के धोछिया आई चुगली। तू छै, बुझले ना? तोर सास छौ धोछिया आई। गे तोरा सास धोछिया, तोर हमरा पूरा खानदान सास धोछिया तोरा है। पूरा खानदान हो तो धोछिया उ जे आई। हम एकटा नंगरा से ढहि जतौ। आ तोरा उ जे हो ना बौका सेहो मरि जतौ। धोछिया ही के बेटी कहाँ के? ए धोछिया आई के बेटी देखबी अखनी देबो। देखी तऽ धर मुंह में हुराइ छै देबो हे। देखै छी चप्पल मुंहे में ठुसि देबो। एक बार लाज शरम कन कन आलो गे? आ तोरा लाज शरम नहि एलो कनिको? जे हमरा घरे घरे जाके चुगली लाना चुगली कहाँ के? हमरा घरे गेले भोरे भोरे चुगली लारे ला, तोरा नहि भेलो लाज शरम? एते के थप ले हे हे हे, चुप ना। चुगली लारे वाली। कथी भेलै? कथी कही कहाँ दूर जे सास ससुर के दशा कर, हम सास ससुर के दशा कर छियै। हे ई की कहे हमरा दिए जा बच्चा लन छै। हे, यहाँ बात कहिया हम बोल लगे? हम खराब आदमी चुप छियै। रह। चुप रह। हे, चुप रह। देखबी झगड़ा। हे, हे। हमरा घर में आके देखै छियै बड़ देखै छियै, मुँह तोरा मुँह तोड़ देबौ। दोसर के दूरा पे झगड़ा करबै? तहिया हमरा दिया के बोलो जैसे हमरा दूरा भाई वाली आके हमरा हमरा बारे में बोले वाली ई के? आ तू हमरा बारे में बोले वाली के? नहीं नहीं, हम एक मिनट, एक मिनट, अहाँ के के कहलक ए ई झगड़ा करिए? अभी अहाँ के बारे में कहिए, के कहलक? उ काकी नहीं है बीरपुर वाली? हाँ। से काकी कहलक। अहाँ के के कहलक? हमरा वहे काकी कहलक बीरपुर वाली। अहाँ के? हाँ। उ का है बीरपुर वाली काकी? गेले घरे। रुक, अपने रुकू। घरे आयल छलै। अभी ये दूध के दूध आ पानी के पानी करै छी। हाँ। अइया ना नहीं हल्ला करू। हाँ, जाओ। रुकू अइया, अइया रुकू। हाँ, रुकै छी हम, चुगली के जाओ। लारी फिरैत रहै बस। तू लारत फिरै छै चुगली। गे केहन छै जे हम नहीं जानै आब छियै। चुपचाप रह तू, आब झूठ के आ सच के अथी देखी होबे ना, करतै। अखने पानी के पानी आ दूध के दूध भऽ जेतौ केहन छै? हेबे करतै, दूध के पानी नहि आ छै, जे जे झूठ बुझलियै? बोलल गयो तकरा झाड़ के झड़ुआ देब धोतिया ए, के। हाँ, हेतियै, हे, झूठ से मना ना। बता दियै। हाँ। के सुनता? हाँ। तू हमरा कनिया के बारे में कथी कहली? हाँ, कहियो ये काकी कथी कथी बोलै आ, छै? ये भौजी के बारे में ओकरा तू कथी कहली? है, हम कहाँ कतू तोरा सुन के कहलियो? ये तोरो कहाँ कतू कहलियो? ओसरा पे जाके जे बोलैत रहै छै, कथी छलै? हे, अहाँ जे एना जे करी छी ओकरा बारे में, ओकरा ओकरा बारे में, ओकरा अहाँ के मन में कथी है? अहाँ गेल छली चीनी मांगे तऽ नहि कहली हमरा एकरा बारे में? हम नहीं कतू कहलियो है तोरा। अहाँ के कनियो ने विचार है, ओसरा पे बैठ के हमरा बड़ी नीक से नहि कहलियो अहाँ के बारे में बदचलन कर रहा चैनपुर वाली है, ये। हम कहाँ कतू कहलियो? अरे काकी, अहाँ अखने तरकारी मांगनी आयल छलियै आ नहि कहलियै जे ओ कन्या तोरा बारे में की की बोली छलो? हम नहीं कतू कहलियो। गे my, गे my, ये गिरगिट लेके अहाँ रंग बदलै छी। है, हम कहाँ है। कतू कहलियो? तब कथी दिन वो कहलक अहीं के नाम आ वो कहे अहीं के नाम। एकरा सुन हम किया नहीं गेले के की होय छै से? कैला बा ओकर ओकर झगड़ा एकरा एकर झगड़ा ओकरा। ओकरा अपने सुन के होय पेट भरैया ये ना झगड़ा लगा के। होय हम नहीं झगड़ा लगा जे है कभी से मान जाबो अपने मारे ओहिने हम झगड़ा करै ये बात लोग ये बात अपने झगड़ा करै छै। एने को तो हम पागल छी जे ककरो बारे में हम बोले फिरबिया। हम की जाने गेल हम हे बुढ़िया सब दिन जागने अंगने तरकारी मांगे जे चट छी जे लाश में लगे। है त मांगे तू मांगने में तो पैसा लगे। ई पैसा मांगे हमरा से जे सब दिन चीनी मांगे छी। सब दिन पैसा मांगे है अरे बुढ़िया तो पैसा एक दिन हो जी कि सब दिन? सब दिन साथ एक दिन त दे छियै मालूम है कहिया देलियै अहाँ? सुनू ना बाबूजी, एक बात कहै छी, एने अहाँके झूठ फूस कहि देत आ यहाँ से चीनी लऽ लेत, ओकरा झूठ फूस कहि देत तरकारी में, ई बुढ़िया के काम ही है। एकरा लगी बना बना के धैले रहे छियै कते खैते। ए चलू कथी रस के बात हाँ, जी ना से बात होइ छी सब। आब नहीं आब मांगे जो हाँ। अइबो नहीं करू। देखलियै कोनो काम पड़तौ जे कतू कह दे त नहीं कर। ये सोना से जिबलाई के कोन काम पड़तै? सुनू ना। जीवल चट्टी कर छियै ना दऽ देबै सब। हाँ, दादा। अपना लगे जुड़बे नहीं करे चलल देखलियै भौजी तब बुढ़िया के नंबर पर नटी न झगड़ा लगा तब दे। लैट्रिन कथी उ चीनी के लोभ है, चाय पत्ती के लोभ है, तरकारी के लोभ है, ई बुढ़िया घर घर एने करैत रहै त छै। एक दिन थुरायो जती ना। सुनू भौजी, दोसर कोई के बात में आबि के अहाँ सब झगड़ा न करू, बुझली कि ना? बुढ़िया देख ले ना हमरा जैसा कह देलक त हम कथी करती? नहीं कौआ कदी कान लगे जाती त अपन कान टोप के कौआ के पिछाड़ी घूमब। हम तो खाली बोलने होते चैनपुर वाली तो कहै छै। नहीं नहीं बोली, जाओ अपन अपन घर आ जाओ, अहूँ काम करूगा। जाओ चलू। काम करो। अति अब ना एहि झाड़ू से झड़वा कुछो न देब, तरकारी कथी छिलको न देब। अब अति ना देखा देबी। ऐ देख चल त सीधे उझेल देबे गरम पानी देह पर। हाँ कट।